हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से आइ तिलके लाइ बनबऽवला छी जे बहुत यूनिक बनिकऽ तैयार हैत आओर एके बेरमे बनाकऽ तैयार कऽ लेब। आब जे छै से लाइके टाइम निकलि गेलैए, लेकिन अखन फागुन तक अपना सबके जे छै से लाइ खा सकै छी। तऽ चलू एक बेर फेर बनाकऽ देखै छी, तिलके लाइ बहुत सॉफ्ट बना सकै छी। आओर एहिके लेल जे छै से हम 2 कटोरी तिल लेलहुँ हेँ। तिल जे छै से व्हाइटवला छै। तऽ देखियौ, तिल जे छै से व्हाइटमे, उजरा तिलमे 2 कलरके होइ छै। एकटा हल्का ग्रे होइ छै आओर एगो जे होइ छै, एगो मटिमौला जे होइ छै तेहन कलरके, आओर एकटा जे होइ छै से बिल्कुल सफेद होइ छै, बिल्कुल व्हाइट होइ छै। तऽ ई जे छै से मटिमौला तिल जे होइ छै से लेलहुँ यऽ। जे छै से हल्का हल्का चलबैत रहब, लो फ्लेम पर एकरा भूजब ताकि ई बहुत आसानीसँ भुजा जाइ छै। यदि अहाँ मीडियम फ्लेम पर भुजबै तऽ जल्दिए जे छै से जरैके डर रहै छै। तऽ लो फ्लेम पर धीरे धीरे करैत करैत 5 से 7 मिनटमे जे छै से भुजा कऽ तैयार भऽ जायत। तऽ देखियौ, भुजेलाके बाद जे छै से ई फूलल फूलल भऽ जाइ छै आओर एकरा मलि कऽ एना कऽ देखबै तऽ ई बिल्कुल पिसा जायत, हाथमे एकदम स्मैश भऽ जायत। तऽ देखियौ, एहि तरीकासँ अहाँ चेक कऽ सकै छी। आओर जखन ई भुजाइ छै तखन जे छै से ई आवाज पटपटके आवाज करैत रहै छै, तऽ सेहो एकटा साइन छै बुझऽके लेल जे भुजेलैए कि नहि। तऽ आब एकरा जे छै से तिलके हम निकालि लै छी। तिल जे छै से लगभग हम 500 ग्राम लेलहुँ हेँ। तऽ ई एकरा साइड कऽ लै छी। आधा तिलके एक बेर भुजलियै हँ आओर आधा तिल जे छै से हम एक बेर आओर दऽ कऽ भुजि लै छी। तऽ तिलके क्वान्टिटी जतेक लेबै ततबीक जे छै से गुड़ोके क्वान्टिटी लेबाक छै। बिल्कुल हम जेनाकि 4 कटोरी तिल लेलियै तऽ 4 कटोरी जे छै से हम एक काउंट कऽ कऽ देखा रहल छी। हम तऽ 4 कटोरीसँ लेलियै। ओना जाहि कटोरीसँ अपने नहि जोखि कऽ लेबै तऽ जाहि कटोरीसँ अहाँ जए कटोरी गुड़ तिल लेबै तए कटोरी जे छै से गुड़ो लेबाक रहै छै। तऽ इहो तिल जे छै से भुजि लेलहुँ यए। लगभग 500 ग्राम तिल छै, ई भुजि लेलियै हन। तऽ हम जे छै से हम तौलके लेलहुँ हेँ, तेँ अपने कहि रहल छी जे हम 500 ग्राम जे छै तिल लेलियै तऽ आओर 500 ग्राम गुड़, आओर ओहिमे जे छै से 1 कप चाय पियैवला जे कप होइ छै ताहि कपसँ 1 कप पानि देलियै। बहुत बेसी पानि नहि देबाक रहै छै। आओर ई 500 ग्राम गुड़ छै तऽ हम गुड़ दऽ दै छियै। आब जे छै से देखियौ, एकटा बात आओर छै। ई गुड़ जे छै से बिल्कुल साफ छै, एहिमे कंकड़वला ई गुड़ नहि छियै। तऽ कोनो कोनो गुड़मे जे होइ छै से कंकड़ होइ छै। तऽ की करब, एहिमे जेना 1 कप पानि देलियै ताहिमे गुड़ देलियै हन, तऽ गैसपर नहि चढ़ा कऽ ओ गुड़के नीचेमे जे छै से 1 कप पानिमे फूलऽ लए छोड़ि देबै। आओर तकर बाद जे छै से जखन बढ़िआँ जकाँ फुलि जायत तऽ ओहि गुड़के पानिके बढ़िआँ जकाँ छानि लेब कोनो कपड़ापर या चाय छन्नीपर। तकर बाद जे छै से अहाँ गैसपर चढ़ायब ताकि ओहिमे से कंकड़ जे छै से नीक जकाँ निकलि जाय। नहि तऽ लाइ बनेलाके बाद जे छै से बड्ड खराब लागै छै यदि कंकड़ आबि जाइ छै मुँहमे, तऽ ओ ध्यान राखब। आ एकरा लगातार जे छै से मीडियम फ्लेमपर चलबैत रहब। तऽ एहिमे जे छै से झाग आबि रहल छै, देखि रहल छियै, लगभग 5 से 7 मिनट भऽ गेलैए तऽ गुड़ पिघलि कऽ एहिमे झाग आबि रहल छै। एहिसँ पहिले जे हम देखेने छलहुँ जाहिमे कि बिल्कुल झाग आबिते जे छै से तिलके लाइ बनबऽके रहै छै, पेड़ा बनेलहुँ छलै जाहिमे कि तार बनबऽके नहि जरूरी छै, तऽ एहिमे जे छै से तार बनबऽके छै जरूरी। तऽ एक बेर चेक करै छी पानिमे दऽ कऽ। तऽ एकरा जे छै से एकठाम जखन जमा भऽ जाइ छै ने पानिमे देलाके बाद, तकर बाद छै से बुझि जेबै जे भऽ गेलैए। तऽ ई नहि जमा भऽ रहल छै, एकर मतलब छै से एखन नहि भेलैए। 2 4 मिनट 5 मिनट आओर जे छै से एकरा लारऽके छै। देखियौ, हम फेरसँ चला रहल छी। तऽ आब जे बुझा रहल यऽ जेनाकि आब लागै छै भऽ गेलैए तार। तऽ एकरा छै 2 3 टा तरीकासँ अहाँ चेक कऽ सकै छी। ओना हम पानिमे धऽ कऽ चेक करायब, देखायब अपनेके, ताकि जे छै से हाथ नहि पाकय, ताहि दुआरे हम पानिमे दऽ कऽ फेरसँ एकरा देख रहल छियै। आब जे छै से एकरा एकठाम जमा कऽ कऽ देखियौ। यदि पानिमे जमा भऽ रहल अइ गुड़ तऽ एकर मतलब जे छै से भऽ गेल यऽ। आब जे छै से एकर तारो देख लिअ। देखै छी, एहि तरीकासँ भऽ जायत, एकर मतलब भऽ जायत। ई भऽ गेल यऽ। आब जे छै से एहिमे हम तिल जे छै भूजिके रखने छियै से हम तिल देबै एहिमे। आओर ध्यान राखब, यदि अपनेके जे छै से गैसके फ्लेमके बिल्कुल लो कऽ देब, चाहे जे छै से तिल जे छै से दैत कालमे लगातार चलबैत रहबै ताकि गुड़ जे छै से एकठाम बैसि नहि जाय। तऽ हम एम्हर चलबैतो रहब एक हाथसँ आओर दोसर हाथसँ जे छै तिलके हम एहिमे गिरबैतो रहब ताकि गुड़ कतहु बैसय नहि। लगातार जे छै से चलबैत रहब आ गैसके फ्लेमके बिल्कुल लो कऽ कऽ राखब ताकि जे छै से गुड़ जलय नहि। किएक तऽ जखन तिल दै छियै ने तकर बाद जे छै से कनि लारऽमे टाइम लागि जाइ छै, जल्दी जल्दी नहि लारि पाबै छै लोक, किएक तऽ तिलके लागिके बढ़िआँ जकाँ लारनाइमे मुश्किल भऽ जाइ छै। तऽ ताहि दुआरे छै से गैसके फ्लेमके लो कऽ देबै, या फेर नहि भऽ पाबै तऽ गैसके फ्लेमके लगभग 1 मिनटके लेल छै से बन्द कऽ देबै। तकर बाद जे छै से बढ़िआँ जकाँ चला लेब। तकर बाद अहाँ गैसके ऑन कऽ सकै छी फ्लेमके, ताकि गुड़ जलै नहि, लाइ कोनो दोसर तरहके टेस्ट नहि बनै। एहिमे जे छै से अपनेके इलायची पाउडर जे देबऽ चाहब तऽ अहाँ सेहो दऽ सकै छी, ओहो बहुत बढ़िआँ फ्लेवर दै छै, टेस्ट दै छै। तऽ जेहन पसन्द हुए। हम बिल्कुल प्लेन बना रहल छी, जेनाकि गाँवमे बनबै छियै सब आदमी, पहिले बनबै छलियै, बिल्कुल ओही तरीकासँ बना रहल छी। ई बिल्कुल कोट भऽ गेलैए। बढ़िआँ जकाँ मिला लेलाके बाद जे छै से आब गैसके बन्द कऽ दै छी। आब चलै छी हम एकटा लाइ बनबऽके लेल। तऽ एहिमे जे छै से अहाँ 2 तरीकासँ लाइ बना सकै छी। एक जे छै अपनेके हाथमे घी लगा कऽ बना सकै छी। तऽ एहिमे की हेतै, घी लगा कऽ बनेबै तऽ जे एहि लाइमे साइन रहै छै, देखऽमे चमकैत रहै छै आ पाकैके डर से रहै छै। आ यदि अपने पानि लगेबै तऽ पाकैके डर नहि रहत, तऽ लाइमे साइन नहि रहै छै। तऽ हम घी लगा कऽ सेहो बना कऽ देखा रहल छी। देखियौ, एहि तरीकासँ हाथमे हल्का घी लगा लेब आ जखन जे छै से 1 मिनट बाद जे छै से हल्का जखन ठण्डा भऽ जाय तकर बादे छुअब, नहि तऽ हाथ जे छै से पाकैत रहै छै। तऽ एहन टाइममे छुअब जे हाथ बहुत पाकै नहि आओर जल्दी जल्दी जे छै से फटाफट बना लिअ। यदि घरमे 2 आदमी 4 आदमी हेता तऽ हुनको सबके अहाँ लगा सकै छी जे जल्दी जल्दी लाइ बनि कऽ तैयार भऽ जायत। दोसर नम्बर, यदि अपनेके लाइ नहि तुरत्ते बनि पायत तऽ फेरसँ जे छै से अहाँ गैसपर चढ़ा कऽ हल्का पिघला कऽ तकर बाद फेरसँ लाइ बना सकै छी। यदि गुड़ टाइट भऽ जाइ छै तऽ नहि बनैत रहै छै। तऽ देखियौ, हम एहि तरीकासँ बना कऽ अनलहुँ हँ। बहुत आसानीसँ बना सकै छी, बहुत ईजी तरीकासँ बना लेबै आ बहुत ही सॉफ्ट होइ छै ई लाइ। अहाँ बना कऽ ट्राइ जरूर करब।